भैया, भैया, एगो राजनिवास लै छियै। मुँह केहन लगै छौ? हट, हाथ नहि लगा हमरा सामान में। फकटिया आदमी नहि तहन। की भेल भैया? कते खेलही तू? एक पैसा देलियै? कतऽ से दे भैया? हम तऽ तोरे संगे रहै छलियै, कतऽ से तू पाइ दे? भोरे भोर मूड नहि खराब कर, जो ने, बोनी नहि भेल छै। भैया, एगो राजनिवास खिया दे ने। अरे जो ओना जो। भैया, की हेतै? एकरा खिया दियौ ने यौ। नहि देबक भैया? अरे जो वाला जो ने रे। भैया, राजनिवास खिया दक ने। बीड़ी पीबी? नहि, हम नहि, हमरा राजनिवास। अरे ले, बीड़ी पी ले, तलक मर जेतौ। अखनी बोनी नहि भेलै एको टका, जो ने, बाद मे आया। तोरा से हम तंग भए गेल छी। भैया, हम आबि गेलियै तऽ हमरा एगो राजनिवास खियाबऽ दह। शुभ शुभ गाय बोनी हेतौ, बड कस्टमर। जे जे बिजनेस के लिए तू सबके कहली भैया आसमान में छुपि जेता, आ 5 कट्ठा खेत बिक गेलै, छठम कट्ठा बेच के ई लटर पटर दोकान के लिए धिया पुता गुजर चलबै छी। कथी ला हमरा परेशान करै छी? जो ने तू। भैया, एगो राजनिवास खिया दिअ। अरे बीड़ी पी ले कनी। नहि, हमरा राजनिवास खिया दे, हम आइ के बाद तोरे लग रह। आ एक नंबर चलते दुकान, देखा कते कस्टमर उतर। जो हमरा बात। भैया, सुनो ने, हमरा एगो राजनिवास खिया दे। 5 टका छौ? एको रुपया नहि छै भैया। 4 आना ना? 4 आना नहि छै। एना एना करला से गुजर जेतौ से कह तऽ पहिने। हमहूँ करै छियै कोनो बिजनेस तऽ आबै तू सगुन के खरापे करे ला। चाय पी ले कनी। नहि नहि भैया, हम नहि पीबो, हमरा एकटा राजनिवास कीन दे, ओहिमे दऽ दे। अरे ले ले, जो जो रे कपड़ जरुआ रे। हम ओतै रहब भैया, हम नहि जेबै। अरे ले जो। नहि भैया, हम छियै अते। आइ बड देखै ने कते कस्टमर उतर, हम छियै ने आइ बड कस्टमर उतर। ओतऽ बैठ ने रे, मुंह पर नहि बैठ, ओतऽ बैठ ने, काम करै छियै। ठीक छै भैया। एतऽ एतऽ ई हमरा कल्याण नहि हुआ देते। तू एना कर, लोग सब बहुते जीरी झाँटे ले मंडी जाइ छै, तू पंजाब चल जो, भाड़ा हम देबो। हम तोरा छोड़ के भैया कतहु नहि जेबह। हमरा छोड़ के नहीं जेबो तऽ हमर कोन खेबा? नहि भैया, मेहनत कऽ के खेबै तऽ। ओ हमरा ई दऽ दऽ राजनिवास आ पराग आ भैया, दूटा सिगरेट। हमरा आबिते माता लक्ष्मी के आगमन देखब। अरे कोन जमाना चलि एलै रे? कोन जमाना एलै हो? ई पराग आ गुटखा तू खेबी तोरा आर का? तब की भेल छै? अगे पराग आ गुटखा कहाँ लेडीज लोग खाइ छै? तऽ लेडीज ने जेंट्स जेटा के मुंह छै, लेडीज के मुंह नहि छै? खेबै लाबऽ न आ दूटा सिगरेट दऽ। हाँ भैया। सिगरेट के पीता? तोरा हम बेचैए से पीबै। छौ न, दऽ दक न। अनका धिया पुता के नहीं बर्बाद करना चाहिए है तऽ कमी जो तोरा फेंकना आइ गे। हाँ। कहै जे छी जे मर्द करे से लेडी करे, मर्द हर जोते जे हेतै जोताल। हेतै ने तऽ। महग बक चेटिया धिया। हाय, तोरा सामान ले ले, सामान दऽ न हो। बड़ी खत्म लोग छै। बेचवा सामान बेचे ला राखने छै की कर राखने छ? हमरो खाइ छै तऽ तोरा कोन लेन देना छौ ओइसँ? बेचै लए रखने छै तोरा आर के? बेचै लए रखने छै कि छोड़ा से खाइ छै, बुढ़वा से खाइ छै? छोड़ा सब खेतै, हम सब नहि खेबै? छोड़ा के मुंह छै, हमरो के मुंह नहि छै? और तोरी कहै जे सुपत बात कह मन चिता तऽ सबका दिल से फरका गया। हमरा चाही, लाबौ। कोन काज छै जे औरत नहि करै छै दुनिया में? हेलीकॉप्टर उड़बै छै। हाँ, तऽ उड़बै मरद छै है। नहि। हँ तऽ तोरा बता। बॉर्डर पर जाइ छै, लड़कियो चला रहल छै कि हेलीकॉप्टर? प्रधानमंत्री लड़की बनि गेल छै, तू कोन बात करै छहु? गए। की? ई गुटका पराग जे खेबही मुंह भाव कतौ, दाँत जे चानी जकाँ छटकै छौ कारी भए जेतौ, देह गन हेतौ, बीमारी सब विभिन्न प्रकार के हेतौ, दुल्हा पसंद नहीं करतौ। हट, दुल्हा पसंद नहीं करते, दुल्हा कोनो नहीं छै से। हाँ, एहन कोन बात करै छै तू? हाँ। एकटा बात बुझ। हाँ। नीक बात कहै छु, एहि सबमे रहै छै केमिकल दाल, ई सब खाइ छै, जेना जेना जाइ छै भीतरी में तेना तेना छेड़ी मारि दै छै, बुझै छी? छेड़ी मार छै तऽ तोरा ओइसे लेना देना छ? तू बेचे के काम कर छै, बेचा न हो। आयो आ लड़का सब जे खाइ छै तकरा सब इतने छेड़ी मारै छै। लड़को सबके कहै छियै कि हाँ भैया। अरे सुन तऽ दाय, तू तऽ भाथी बेदरा छी, तोरा कोन उमर भेलौ जे मान ले एना तल तल करै छी गुटखा खा तऽ ले? लड़का खेतै आ हम सब नहि खेबै? आ इतना छोटा छोटा लड़का सब खाइ छै तऽ हमहूँ सब अपन खाइ छियै। आ दुनिया किछो करै छै ताहि सब मतलब नहि ने राख। तऽ हम किनै लै छै तऽ तू किया कहै छै, मना करै छै नहि किन कहि कऽ? हाँ लाबऽ ना। भैया। देबै। दऽ धक न, कथी लए हुज्जत करै छै? दऽ धक। अरे सुन। हाँ भैया। नीक बात लोक के कही माना नहि माना ओकर काम छी बुझली। मान ले इहो जे छै से इहो सब अपने आदमी छै, कस्टमर छै तऽ अपने आदमी छै, सका बुद्धि नहि छै ताहि दुआरे ने हमरा तंग करै छै जे लाबा। यहाँ पर एकोटा अपन बिजनेस नहीं चलै छै, तोहर एकोटा बिजनेस नहीं चलै हम छै। तोहर आदमी नहीं छियो। अपन आदमी बनाबैया। अपन आदमी मतलब बुझै छी दैया की की ए समाज टोला पड़ोसा के छी तऽ हमरे आदमी ने भेली। तो गाम समाज के छी तकर मतलब कि लाबऽ जल्दी से ना। कथी लाबऽ? नहीं देबऽ। छोड़ो ने भैया, हुजा दऽ धक ना। ए, चुप। एकरा आरके नहि बुझै छै तऽ लोगो नहि बुझै छै। है तो सामान बेचे से मतलब है ना, तू कला खरीद के रख ले छो बेचेला ना। अगर एक नहीं देबो, दुई नहीं देबो, तीन नहीं देबो, नहीं देबो जो हमरा नहीं है बेचबाक हमरा सामान। लेबा के छी लेबा के छी। दोकान हमर चले या नहीं चले, गुटखा पराग तोरा आर के नहीं देबो जो। त कला रखै छहो ई हटाब अखनी से हटा दो, तब नहीं बेचबो त बुझ जेबै ना, त नहीं आबे लैला। हमर ठेकेदारी लेने छी बिजनेस के तू। त बेचै छै तू किया हो? की नहीं रे तू दोकान वाला छै कि दोकान के झोर वाला छ? तोरा आर के नहीं देबो जो जो। नहीं जेब हमरा चाही। ए बकचा त्या नहीं कर। अहीं के भाई है? हां हां। त दोकान में किया रखे नहीं बेचैया त? दोकान में लगे छै आयल गेल दुनियादारी बिजनेस पर पर हटिया लगे छै, एठना बिक्री होइ छै आ तोरा आर के बलो से जबरदस्ती करै छै दैया। जाओ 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 नहीं दे चल जाओ। सुन हमू सब लैला नहीं आयल छियो। हां। छोट छोट धिया पुता जे आबै छै लैला उ खेने से की होइ छै? कैंसर होइ छै। अरे बाप। उ नहीं देबऽ के चाही। अरे बाप। बुझला? हमर सनक लेडीज आबै छै ओहो लेडीज के नहीं देबऽ के चाही तोरा। अरे बाप। आ नहीं जेंट्स आ नहीं लेडीज खबऽ के चाही, उ से सामान छी। उ खा के की होइ छै? अरे बाप रे। बीमार पड़ै छै, बीमार पड़ला के बाद में कैंसर होइ छै, कैंसर भेला के बाद में बखत पर पैसा नहीं रहै छै तो आदमी मरि जाइ छै। ताहि दुआरे हम किने ला नहीं आयल छियै, हमरो के पराग गुटखा खाय वाला लोग नहीं छियै। तोरा शिक्षा दै ला आयल छियै जे आइ से तू बंद कर दह आ छोट छोट धिया पुता के पराग देला नहीं करिह। अरे बाप रे गुरु महाराज। जाइ छी। बाप रे एगो कते नीक सुगा सब छी गो, जा जाइ छी। भगवान कल्याण करता। देखा देखी रे केहन संस्कारी आ तू भोरे भोर चलि आबै छी। दान भैया कते बुद्धि छै ओकरा आरके देखली? ई सब नहीं खाना चाही, एहि सबसँ विभिन्न प्रकार के बीमारी होइ छै। तू बुझै छी रे? आब नहीं खबा भैया, आब हमहूँ नहीं खबा। कान पकड़। नहीं खबा भैया कहियो। मांगनी में भोरे भोर तंग करे लागे। अरे जो पानि आन के कनी गला सफा करबे जो। जाइ छै भैया। ई संस्कारी लड़की, ई संस्कारी धिया पुता अगर भए जाए विभिन्न प्रकार के दारू शराब गुटखा पराग हरेक चीज लोग नहीं खेते। ताहि दुआरे संपूर्ण मैथिल मान भाव से हमर आग्रह यऽ गुटखा पराग पान बीड़ी सिगरेट खैनी न खेबाक चाही आ दोसरो के प्रोत्साहन करबाक चाही जे नहीं खो, तखने स्वच्छ वातावरण आ स्वच्छ आदमी रह सकैया। प्रणाम। दर्शक बिन रामलाल जी सही बात कहलक जे पराग गुटखा खेने से हमरा अहाँ के बीमार पड़े छै, बीमार पड़ला के बाद में कैंसर होइ छै, कैंसर भेला के बाद में नहीं ओकरा टका पैसा होते नहीं उ टाइम पर इलाज कर सकै छै, आ इलाज नहीं करलके तो लास्ट में मरि जाइ छै, जान से उ तो चलि गेलै। तो ताहि दुआरे खबऽ के नहीं चाही पराग। हम अहाँ सबके विनती करै छी जे पराग गुटखा खाइला छोड़ि दियौ, तब अहाँ सब सुरक्षा रहबै, तंदुरुस्त रहबै। नहीं तन हमे आर के आयल रहियै पराग लै ला नहीं, हमरो के शिक्षा दै ला आयल रहियै। रामलाल जी के दुकान में देखली बेचे, ताहि दुआरे ओहो शिक्षा लऽ लेलकै, आइ से ओहो बेचे ला छोड़ि देतै। अहूँ सब बेच रहल छियै ओकरा हटबैके प्रयास करियौ, और छोट छोट धिया पुता आबै छै भाय बहन ओकरा दैके प्रयास नहि करू। हम अहाँ सबके गिनती करै छी। प्रणाम। जब अहाँ सब जनै छियै कि गुटखा पराग खायला से ठीक काम नहि होइ छै, ताकि हमरा स्वास्थ्य और हानिकारक भऽ जाइ छै, तहने सब समाज मिलकऽ छोड़ि दियौ और आदत बनाउ कि हमरा समाजमे कोइ ऐसे नहि रहै जे हमर गुटखा पराग और सिगरेट बीड़ीके नाशा करे। सब आदमी मिलकऽ अगर चाहबै जे हमरा समाज ऐसे नहि होइ तऽ कोइ भी दोकानके हमसब एक तरफ से एक साथ एकजुट बनिकऽ बन्द करा सकलियै हन, ठीक ना। देखै छियै छोटा छोटा बच्चा जे पढ़ऽ लिखऽ वाला से सब गुटखा सिगरेट बीड़ी सबके आदत रखै छै। ई सबसे कतेक हानिकारक होइ छै, छोटे छोटे उमरमे बीमार भऽ जाइ छै, उमर मरऽसँ पहिले मरि जाइ छै, उमर से पहले। ऐसे नीक हैत कि सब आदमी मिल करके एक साथ और विचार करू कि नाशा छोड़ऽके छै, आ तहने सब आदमी मिल करके दोकानवलाके कहबै जे ई सामान हमरा नहि बेचऽके छै, नहि राखियौ, तहने दोकानदारो आब नहि रखथिन। तऽ 11 आदमी खेबै, 12 आदमी नहि खेबै तऽ दोकानदारो तऽ रखबे करथिन। सब आदमी एक साथ मिल करके कदम उठाओ। जय स्वस्थ भारत।